जाने गेलियै कतऽ चलि गेलै। कतऽ कतऽ नहि खोजलियै। ये कतऽ छी? कहूँ नहि नजर अबै छै। केकरा नहि साँइ में झगड़ा होइ छै। देखियौ तऽ तमसा के चलि गेलै। हमरा तऽ किछु नहि बुझल होइए। बौआ कतऽ चलि गेलै? बौआ रे, रे बौआ कतऽ चलि गेलै? दुनू प्राणी में झगड़ा कऽ लेलकै आ कमहर भागि गेलै से नहि जान। बौआ रे कतऽ छै? कतऽ चलि गेलै दुनू प्राणी में झगड़ा कऽ के? भैया, भैया हो, हो मंगला भैया, भैया ये कतऽ छी? भैया बताही कहाँ चलि गेलै? चलि गेलै की? बेटा भेटलै? नहि ये, हमहूँ तऽ ओकरे खोजै भाभी छियै। भैया के देखलो? नहि बुच्ची, हम तऽ सोचलियै अहाँ गेलियै तऽ कतौ से जोड़ि के लबै। ए भाभी, पूरे बाड़ी झाड़ी खेत खरियान अंगने अंगने घूम के देख लेलियै, हमहूँ सौंसे कतौ ओम्हर नहि मंगला खोजलियै। भैया। घर से एलहुँ, पूरा घर खोजलहुँ, नहि भेटलै तऽ एतऽ अयली खोजऽ, कतौ नहि छै। मैम तऽ हुनका दोस्त महिम जते छै गाँव में सबके यहाँ गेली, कतौ नहि छथिन। कतऽ चलि गेलै? भर गाँव से घूम के चलि एली, कतौ नहि भाभी छथिन। कहाँ चलि गेलै? बड़ी चिंता के बात है कि भैया कतऽ चलि गेलै से। बौआ, अहाँ सब तऽ खोजलियै ये? भाभी सब तरफ हम देख लेलियै, कतौ नहि है। माय, हमर मोन बड घबराइए। अहाँ से बेसी तऽ हमरा हाल खराब भेल यऽ, कतऽ चलि गेल बाबू हमर। माय, हमर मन बड घबराइए। सब अहें वजह से होइए, बुझलियै? अखन अहाँके मन घबराइए आँय, तखन नहि सोचलियै कि लड़ाइ झगड़ा जे करबै तऽ की हेतै आँय? माय, साईं में तऽ ककरो कनि कनि होबे करै छै। तऽ एना होइ छै? हर 2 दिन पर, हर 2 दिन पर एना होइत रहै अहाँके? आ बात तऽ किछो नहि छलैए। माछ लेलखिन, कहलखिन बनाबऽ लेल, बनाइयो देलियै, कनि नीमक बेसी पड़ि गेल रहै। बेसी ताहि लेल लोग घर छोड़ के चलि जेतै कनि कनि बात के लेल? कहतू ने। एना नहि ने करऽ के चाही, तुरंते तुरंते 2 दिन पर, 2 दिन पर दिमाग खराब हमरा भेल यऽ। भाभी और कुछो कहले रहियै अहाँ भैया के? किछु नहि भेल रहै। सतनाम सतनाम साधु गुरु। कतऽ चलि गेलै भैया? आइ सड़क पर की कऽ रहल छी अहाँ सब? बौआ कतौ चलि गेल छै, बुझलियै? हुनके खोजै छी। मंगला? हाँ, ओकरे अरे बा, खोजै छियै। आ ई जे छै मंगले के कनिया है? हाँ, उनके कनिया छथिन। अरे यह बात कहे दुआरे तऽ अहाँके हम जाइ छली घर पर कहे लए। हाँ। हाँ हाँ। की? अरे मंगला जे छै ना, जे हमरा बैगन बाड़ी में तारी पी कऽ सुतल है, बुझलियै? चलू ओकरा उठा कऽ लाबू क्यों ना, हमरा तऽ बुझबे कहै छै कि शक देह में नहीं है, एकदम सुतल। नहीं तऽ हम ही उठे न चलि अयतियै। चलू राति से हम सब खोजै चलू ओकरा उठा कऽ लाउ क्यों ना। आयो काका, तू कखने देखलो? अरे अखने गेल रहियै किछु देर पहिले बैगन में बैगन खोजे ला, बुझलियै? बताओ देखले तऽ होबै। हाँ, कनिया जे तरकारी बनेबै, देखलियै भिन्न भऽ कऽ पड़ल। देखियौ आइ अपना बताइयो। सब कते परेशान छियै, राति से बच्चा के माय। खोजि रहल छी। मैं भैया तो बैगने नहीं तो कोकरिया गेल होते बैगन बाड़ी में गए, चली न देखेला। चल चल चलू देखा दै छी। काका की कहू? आउ आउ बुझियौ, एना जे है लोक रहै है बले बाल बच्चेदार लोग, परिवार वाला लोग एना बौआत घुरतै बारिया झाड़िया पी कऽ रहतै ओम्हरे। रे बाप, ई मैं देखियौ। गई गे भैया के की भऽ गेलै गई? देखी के एकटा सुतल छै। हे भाभी, देखियौ भैया के की भेलै ये? बौआ, मंगला रे। भैया हो, भैया, आ, उठ ना। भैया हो। बेटा उठ, बाबू उठ। ये my, कखनी से भैया सुतल छलै उठम एखन यौ, गई? उठम यौ, पूरा कटिया के भैया। तारी है पीने। उठू ना। बाबू उठ ना। नीचा में सुतल नहीं छलै उठै छै। मट्टी पर, बुझा ठंडी आर लागि गेलै की भाभी एकरा? नहीं, भैया हो। उठ ना रे बौआ। भैया हाँ भैया। अब की करिए? भैया ये उठू ना। सब हाँ भैया। के कारण होया बच्चा के की दशा भेल या। भैया हो। की भऽ गेल बच्चा के? हाँ भैया, भैया। ए एना थोड़बे उठत, देखियौ केना उठतै से। केना उठतै? दारू से नशा छै बेसी तारी में, मंगला पी कऽ सुतल बैगन बाड़ी में, भैया हो। 12 मजा आबै रूड सोहारी में, भैया। 12 मजा आबै दूध सोहारी में, मंगला पी कऽ सुतल बैगन बाड़ी में। पोठिया माछ रखल छै घरे थारी में। मंगला पी का सूतल बैगन बाड़ी में। भैया ओ भैया एना नहीं उठाता है, एकरा खोटाए पड़तै लाठी से। रे रे उठ रे मंगला, हमरा भैया के छिला जा। रे उठ रे। ए, नहीं खोचार तू। अरे कहाँ उठै है ये? कहीं एकरा मिर्गी त नहीं अबै छलै? ए काका बता भ गेल छत हमरा संगे कहियो माथा फिरेबे नहीं खायल आ मिर्गी के बात करै छै। केहन बात बजली है? मिर्गी नहीं अबै है ना। कथी बुढ़बा बजै छै? त फिर किया नहीं उठै है? हैं? एते त नशा नहीं छलै तारी में। अरे बाप रे बौआ हमरा संगे ए, किछु कनिया। भऽ जाए त हम कतऽ के रहबै ए भगवान। कनिया कथी ला यहाँ चूड़ी फोड़ै छियै? ये कनिया ये कथी ला चूड़ी फोड़ै छी? हमरा हाथ के मेहंदी अखन तक नहीं छूटल ये, हमरा संगे किछु भऽ जाए त हम ककरा लेके रहबै? रे यहाँ कथी ला चिंता करै छी? भैया सुनू ना, अरे हम छी अहाँ खातिर, बुझलियै? अहाँ खातिर हम 10 कट्ठा जमीन बेच देबै, लेकिन अहाँके आँखि से लोर नहीं गिरे देब हम। चिंता नहीं करू, अहाँ खातिर हम छी जिंदा। आइ बुढ़बा की बजै छी? हमर बेटा अखन जिंदा है, 10 कट्ठा खेत बेचै छी अहाँ? की कहलियै? आँय, हमर बेटा जिंदा है अखन। अहाँ की कहलियै हमरा पुतहु के कथी सिखबै छियै? तऽ भरोसा नहीं दियै कनिया के, ई कनिया चूड़ी फोड़ि रहलै हन, भरोसा नहि कानि दियै। रहलै हन, भरोसा नहीं दियै। ई भरोसा देबे अलन, भरोसा देबे। अब हमरा जे बुझाइया एके गो उपाय करे पड़तै। कनिया चुप नहीं है, जिंदा छै बौआ। तखने ही उठ सकै है कनिया। हैये जगह पर आओ, जगह पर आओ। एम्हर आबू अब कनिया। केना उठतै के बारे में सोचियौ, जगह पर आओ। नहीं कानू बौआ जिंदा छै, नहीं कानू, नहीं देखियौ कानू। बुझलहुँ? किया तऽ ई छोट मोट बात नहीं है, पूरा कटिया का तारी है पी गेल हाँ ये है ना, एहि दुआरे एकरा नशा करकट के है पकड़ लेने। पूरा खाली भेल छै तारी। हाँ के पूरा पी गेल है, ताहि दुआरे आब एकरा एकटा एहन उपाय करियौ से ई उठि जेतै। आ ई उपाय ई है कि जे कोइ मुरई खेने होबै आ उ जे हवा एकरा नाक पर छोड़ि देबै तऽ ई फुरफुरा के उठि जेतै। हाँ ओहि नशा के वएह काटि सकै है, मुरई वाला हवा। भाभी अहाँ मुरई खेने छियै? तू खेने छै बौआ? नहीं। अहाँ खेने छियै मुरई? अरे हम तऽ खेने रही, लेकिन आधे गो मुरई खेलियै भिनसरे। हाँ तऽ भऽ गेलै ये, तनी देखियौ ना। देखियौ हमरे छोड़े पड़तै नहि। देखियौ देखियौ। ना तनी। अखनी तऽ कोनो शंका नहीं बुझाइया हमरा, लेकिन देखै से कुछ का। देखियौ ना ये। हाँ बौआ अरे छोड़ रहली हन, ठरा के मूरी सामने में धरे रहू। देने छियै। हाँ देने छियै ये। उठलियै? उठल नहीं। नहीं उठलै? ओह मैं ठीक है, फेर कोशिश कऽ रहलियै हन। हाँ, हाँ, ए, एकरा कारण हमरा के की न सुंघे पड़ैया। भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै गे। हो गेलै भैया। हवा काज कऽ गेलै, हवा काज कऽ गेलै, हवा काज कऽ गेलै, हवा काज कऽ गेलै, हवा काज कऽ गेलै। हवा काज कऽ गेलै? हाँ हवा काज कऽ गेलै। हवा काज कऽ गेलै? हाँ हवा काज कऽ गेलै? अरे हवा केना नहीं काज करतै? अहाँ सब तऽ देख लेलियै कि मुरई के हवा में कते पावर। अहाँके तनिको दिमाग में सोच भेल आ कि घर छोड़ के एली आ घर के लोग कितना टेंशन में हेतै, की भेलै नहीं भेलै? अरे किया नहीं हम घर से भागू, किया नहीं हम घर से भागू? बौआ बौआ छोटा नहीं ना झमारू। किया नहीं हम घर से भागू? दिन रात हमरा कमाइत कमाइत रोग टूट रहल है। आ ई मगिया जे है शौक से हम मछली खरीद के लायल छली, पोठी मछली। हाँ। जे बना के देत खाय ला, जब ये खाय ला बैठली कि नून नहीं है तब तेल नहीं है तब हल्दी नहीं है तब मसाला नहीं है तब ई नहीं वो 10 गो फरमाइश कऽ ले, खाना के फेंक देलियै चलि एलियै पी के रे बौआ सुति रहलियै। अहिना होइ छै घर परिवार में बुझलही, सब नहीं कमाइ छै कि तोही एकटा कमाइ छही? केकरा कहतै? घर वाला छियै अहाँ तऽ केकरा कहतै हमरा? अरे ई बात तो खाना खाय के बादो न, खाना खाय के बादो न कहती के जब भी हमरा कहलक खाय तो की बेरिया भऽ में गेलै? अपना परिवारे के न कहलकै? सबसे पहिले तऽ यहाँ जे है तारी पिए पिए में रहै का निभेर भेल। कखनो तऽ अहीं के ना जोर चीत के देवे के या, तऽ हम तऽ कखनो अहाँ से कहि सकै छी। तू खाय से पहले भी नहीं कह सकै छला, खाय के बाद भी नहीं कह सकै छला, तू की खाइत बेरिया में तो किया हमरा कहले? की भ गेलै? खाना हमर गरगट क देलको ना। तोरे कनिया ने कहलको बौआ रे, की भ गेलै? आ कखनी कहतै? आय ई हमेशा रहै पीने, जखनी ठीक रहतै तखने ने कनिया दूगो बात कहि सकै। पिए के चक्कर में बेचारी ने कुछ बोल कुछ घाटी भ जाए। तू एना पीने रहबही त घर के की स्थिति होतै? की स्थिति रहतै? सब कुछ त चलिए रहल है ठीक ठाक, त कथी स्थिति रहतै? की ठीक ठाक चल रहल है? की हां ठीक ठाक की चलतै? अहाँ छलियै बैगन बाड़ी में सुतल, ई बेचारी सब खोज है 2 बजे भोर से। राते से बौआ हम तो सुतली नहीं बुझली, आधे रात से खोजै छियौ तोरा, कनिया खोजै छै, दाई खोजै छै, तारी पियला, गांजा पियला, भांग खायला, सब चीज लापाई रहै छै जेबी में। आ बच्चा के दवाई लावला, घर में किछु खर्चा पानी लावला, जे कहबै नून तेल हल्दी मिरचाई त ई हमरा लाठी घुमा के मार दौड़ै छथिन। इहे ना आदत खराब है। से नहीं होई छै त तारी पी के वाप जेना पड़ल छलखिन है तेना पड़ल रहै छथिन। अहाँ के बुझबाक चाही कि ई नशा वाला चीज बहुत खराब होय है। ऐसे यहाँ के देह में जाय तरह तरह के बीमारी भ जात। ई शरीर नीक रहत तब ना यहाँ परिवार के देखबै, यहाँ के परिवार नीक जकाँ चलत। हमरा बीमारी है, मर जेबै चल जेबै, एकरा कोन टेंशन है? कोन टेंशन है? एते टेंशन रहते त हमरा बात कहबे नहीं करी। धरती पर हम मरे ला एलियै हन कि राज भोगब तब जायब। बजै छै एना नहीं बजै छै लोग। कनिया न छतु नीक काज करेला न कहतु, नी पिएला थोड़ी कहतौ तोरा। भैया लोग सब की कहता? सोचे के चाही जवान बहिन बेचारी पड़ल है, एकरा बियाह शादी केना होतै? बेसी नशा करे है त के रुपया लगबै तब ना शादी विवाह होतै। बौआ बुढ़वा सही कहै छथुन बुझली, जवान बेटी घर में पड़ल छै, आय अखन नहीं होश करबै त कखन होश करबै? बियाह शादी करे के छै, एना जे तू करबही नशा करबही त केना घर चलतै? केना दोसर दोसर तेसर भाई त नहीं छै कि हुनका मुड़ी पर पड़ जेतै। एकटा तू ही न छै बौआ, तही के हमरे न करे के पड़तै। की काका कहियौ ना? सही बात कनिया, तू हमरे माथा पर द दे सब टेंशन, हमरे माथा पर the they, घर से लके बाहर तक सब टेंशन हमरे माथा पर the they. यही ना करै छथिन। ए मंगला, अरे अखनी दू प्राणी छै तब ना कोनो फरक नहीं पड़ै हौ। काल्हि जे दूगो धुआ धिया पुता होतौ तकरा केना करबी परवरिश? उ पढ़ाई केना करतौ? ओकर इलाज केकरा होतौ? ओकरा कपड़ा लत्ता केना होतै? देखियौ कि सोचबही ना, देखियौ कि नीक काका लेते जलमते अपना भगवान के मर्जी से, तो भगवाने ओकरा अपन देखभाल। नशा करे के चक्कर में परिवार बर्बाद हो जाय है। बुझाली कि नहीं बुझाली? कक्को के बात त मानही, देखी कते नीक बात कहै छथुन, तोरे ला न कहै छथुन। अगर परिवार सुधारे कह बौआ त ई सब खत्म क द नशा पशा सब, बुझला कि नहीं? आइए निकाल के फेंक दिया, खराबी है। अब काका के सामने यहाँ शपथ खा लिया कि आई के बाद एहन नहीं निकाल के फेंक दो, शपथ खा ल, फेंकतै निकाल के। ई आदमी में जन्म लै है नहीं लोग त नीक कर्म करै है। केते पूजा पाठ करे के बाद आदमी मनुष्य के जोनी में पैदा होय है। काका ई नहीं समझ यहाँ कहला यहाँ इंसान बनलौ हन रे, नीक कर्म करू ताकि यहाँ के स्वर्ग में नीक जगह भेटा। चिंता छै देख बहिन कनै छथुन, देख कते कनको चिंता नहीं कना दाई, की हाल भेल छौ दाई के। दाई नहीं कना, ई समझ जेतै। मंगला ऐसे शपथ खो, फेंक कटिया खोल के फेंक न रे, फेंक बौआ, फेंक जल्दी फेंक द। आइ से कक्का के बात के ध्यान रखी है बुझला बौआ, बड नीक। अब हमरा सबके की है, आइ छी काल्हि नहीं, तखनी प्राण छुटि जायत से कोनो ठीक है? कोनो ठीक है कक्का, तू कहै छ त हम आइ से शपथ खाइ छी जे कोनो नशा नहीं हम यूज करबै, कोनो नशा नहीं। चलू कनिया ल जाओ एकरा आराम करे दियो। चलू शपथ खा लेलकै, आइ से कोनो काज नहीं करै। चल बौआ पकड़ लिअ। हां पकड़ ल बाबू हमर, चल कोनो निशा आइ से नहीं करब। चल चल जा एकरा आराम कराओ ठीक से। चलो ठीक से बौआ लेलिए अहाँ सब। जहिना मंगला शपथ खेलकै कि हम नशा नहीं करब, तहिना अहाँ सब शपथ खा लिअ कि आइ से कोनो नशा नहीं करब। कियाकि नशा शरीर के खोखला कऽ दै है, तरह तरह के बीमारी देह में पैसा दै है आ शरीर बर्बाद भऽ जाइ है। बुझलौ कि नहीं? हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।